हेलो। हाँ हेलो। कहाँ छियै? ओ की बात, बहुत दिन के बाद याद केलहुँ। हम बस एनाहिते जनिते जे छियै कि सासुरमे रहै छियै आओर सासुरमे कोना कोना रहै छियै अहाँके तऽ बुझले है, ताहि दुआरे जल्दी फोन नहि कर पाबैत रहै छी, लेकिन कहलियै कि हमरा अहाँसँ मिलऽके बड्ड मन करैए। अच्छा। हाँ। ओ कहाँ छी अहाँ? अखन हम मार्केटमे छी। मार्केटमे? हाँ। तो हमरा मिलऽके मन करैए से? अरे मिलैके मन करे तऽ की है, हम मार्केट से आबै छी तऽ रास्तामे भेंट कऽ लेब। हाँ। हाँ। तऽ कखनी आउ? आउ ने 10 मिनटमे। हाँ। हाँ। अच्छा ठीक छै, आबै छी हम 10 मिनटमे। अच्छा, ठीक? ठीक है। ठीक। ठीक। आब जाके मिल अबै छी हम। हाँ, ओनाहितो भी ओतऽ रहल रहल परेशान भऽ जाइ छी, जाब तऽ कनि मनके शान्ति मिलत। देखिए तऽ उठले तऽ नहि। अरे कहाँ से? कहाँ रहै छियै? कहाँ कतहु नहि, बस यही छलियै। सुतू ना। हाँ। फँसि गेली हम, केना कऽ फँसि गेली? अभी तऽ नींदोमे बौआइते रहैए। कहाँ गेलै ये? रुक गेलै यौ। कहू, केना केना याद केलहुँ? बस एनाहिते अहाँसँ मिलऽके मन भऽ गेलै तऽ बस अहाँके फोन खरीद देली। किया, अहूँ पे कोई पाबंदी छै? ना। अरे शादी बियाह भऽ गेलै ताहिसँ की, अखन तो हमर पहिला प्यार अहीं छी। भले हम कतबो सासुरमे बसै छियै, ऐसा नहि मतलब छै, लेकिन दिलसँ तऽ हम अहीँसँ प्रेम करै छी आओर शायद सब दिन करिते रहबै। ताहि दुआरे जखन कखन भी मनमे बेचैनी सा होइ छै तऽ अहाँसँ मिल लै छी, बेचैनी दूर भऽ जाइ छै। से बात तऽ छै, लेकिन यहाँ पर नहि मिलू, कोइ देख लेतै तऽ फेर की कहत। ताहि दुआरे बैसू आ चलू कतहु जाके मिलै छी आउट तऽ साइड। सही कहै छियै, घर दुआर छै अगल बगलमे ने? हाँ। ठीक छै। चलू आगे कतहु जे सुनसान जगह देख के ओतऽ पर बैसब। हाँ। आ दुनू आदमी मिल कऽ। अच्छा चलू। हाँ, कते दिन के बाद ई दिन एलै हँ अहाँसँ मिलै के। चलू। हे भगवान, ई तऽ हमर माय छै। एहि कोन मलदबा के छाते मोटरसाइकिल पर बैठ के जा रहल छै? माय, गे माय, ओ बाजो ने हमर सुनलकै आ चलि गेलै फूल छीन। आँय बुझा के हम कहलियै माय माय, आ एको बेर सुनलकै? जाइ छै घोल पर आ घोल पर बाबू से सबटा बात पुछबै। बत्तू के देख के बकरी भड़क गेलै ना, आ मौगी सब अखुनका युग में बहक गेलै ना। तेहन समय एलै हन सब मौगियो सब बहक जाइ छै। अहाँ सब के बकरी सब छै, बत्तू के देखबे के भड़क जाइ छै। ओ धुआलाल कक्का। हाँ हाँ, की भेलौ? कहलिया की? हाँ। हर मौगी के देखला खान? बाप के अलुआ, हम देखले तोरा मौगी के? हमर मौगिया नहीं तबे बहक गेल, हम दोसरा के देखने फिरे छियै। हौ की कहै छ कक्का? हाँ। हमरो मौगी जे बुझाय बेकहल भ गेलै, बुझलक? अंगना घर में ठीक से रहबे नहीं करे है का। तोरो मौगी बहकल भ गेलौ? अब से नहीं कहबा बहकलै कि कतौ घसै गेलै, से नहीं कहबा, लेकिन अंगना में तिल घड़ी नहीं टिकै है। तऽ गेल हेतौ कोनो, ओकरे खोजि रहल छै का तीन ओकर घंटा। सेटिंग हेतौ ने तऽ गेल हेतौ। ओह, हमर कनिया एहन नहीं भऽ सकै है का। ए, भाग, भाग। ओ तऽ संस्कारी घर के महिला है का। आ नहि तो हमरो कन्या छलै, कहै छलै बड नीक छै, हमरो केना भागि गेलै एनाहिते, तऽ हम उएह टेंशन से की करियै हम आब? की कहै छ, हमहूँ टेंशन से मरि रहली हन। ई घर छोड़ के ई कतऽ बौआ रहल छी से नहि जाय, कुछ नहि फुराइ है। से भेल भाई हमरा कन्या के हाल भऽ गेलो, तोरा कन्या के। बाबू के तऽ हम जे ओ बाबू बुझल, हमर बेटा आबि रहले हन, आब ओ कहतै जे बाबू हमरा खाना निकालि कऽ दऽ। आँय बाबू की भेल? हम स्कूल से चलि एलियै। आबि गेलही? हाँ। बुझल, चल चल। कहलियै कतऽ तू बौआ छाल? ए तोरे माय के खोज रहल छौ 3 घंटा से। ओ आँय? माय के खोजै छा? हाँ। हम माय के देखलियै। कहाँ देखली माय के? ए देखलियै बाबू, ई एगो मलदाबा के साथे मोटका मलदाबा छलै। हाँ। आ तकर बाद ओ ओकला मोटरसाइकिल पर माय बच गेला, आ तकर बाद देखलियै फुल छीन चलि गेलै। हम माय माय करिते रहि गेलियै, तुरी के सुनबो नहि केलै हमर गप। केहन समय आबि गेलै से ओकर बेटा देखलकै 9 2 11 भऽ गेलै एगो छोड़ा के संगे। मोटका मर्दावा छलै? ओ आ हम कहलियै माय गे माय, तऽ सुनबे नहि केलकै हमर बात। हाँ। अच्छा ठीक है। किया ठीक है। कतऽ गेले छे? ओए तू अंगना चल, अंगना चल, ओकरा खोज रहल छी 3 घंटा से, लेकिन ओ मिल नहीं रहलै हन। चला चल चला, अंगना तऽ चल। हमरा खाय लए दिया जल्दी। ओ बाय, ओकर घर वाला रहि गेलै घरे में, अगर घर बार के कको संगे में चलि गेलै आ से ओकर बेटा देख लेलकै हन। चलै छी। करे चाय पानी पी लेती ना? नहीं, रोडे पर गाड़ी लागल है, कोई देख ले तो फिर दिक्कत हो जेतै की। अच्छा ठीक छै, ठीक छै, चल। पहुँच के फोन कर देब। जरूर जरूर। बाय। बाय बाय। बाबू अरे की भेल? कहलिया इएह मोटका मलदाबा के छाती मैं गावली पर बैठ के गेल छलो। इएह मर्दाबा छलै? हूँ, इएह मलदाबा अरे छलै। सरबा, तें दुआरे मुँह दूस के चलि गेल कह, तें दुआरे सब तोहन मैं हमरा मुँह दुसबबै। हाँ हाँ, खूब बढ़िया जकाँ नेल पॉलिश कऽ ले, है ना, कऽ ले खूब झकास। आइयो मार तो शौक सिंगार नेम करू हो। लब लब नहीं खेल कर। कहाँ गेली तू? गे कहाँ गेल छली? घरे छलियै, कहाँ जेबै? घरे छली? हाँ। हम्म? फेर हमरा तू जे है चीटिंगबाजी नहीं सिखा। कथी चीटिंगबाजी? हम्म? तोरा भरि गाँव हम छिछिया के खोजलियन जे कहाँ पर है, कहाँ पर है, कतौ था पता नहीं लागल हन। आँय आगे अहाँ ओहने बौआइत रहै छी। कहाँ तू गेल छली पहिले बात सुनो। है घरे में छलियै या। फेला भाई भी मर्दवा कौन चले गया जे अभी गेले हन? कौन मर्दवा? अभी जे गेले हन गली में है। अरे हमरा की पता, ई रोड बाट छै, देख काय गोला बच्चा काय गोटिया के छै, तो हम कथि के पूछने घुर जाय कि के छी, कहाँ जाय छी? तोरा जखने कोई त गले माले जीत जाय छी का? आँय ई छाय देखल ओकरा संगे बतियाय छोरा से कथी के? केकरा संगे? ओइ छाय संगे मर्दवा संगे देखल लोग बतियाय। ओइ मर्दवा संगे हमरा देखल के बतियाइत? हाँ। ई छोरा? पूछी, पूछी ओकरा से, पूछी ना। तऽ देखलियै ने ओइ गाछी के कोनता पर छली, आ मोटरसाइकिल पर भागि गेली बैठ के। हमरा ना झूठ बना देबी तू। आ हम नहि कहलियौ मैगे मैगे मैगे, तऽ एको बेर सुनली हमर गप? बुझली आप? आँय हमरा ऐसे तो रुपया तू कर नहीं करी है, बुझली कि ना बुझली? बउआ इधर आ। की जो, जो तू हमार नाम पर छरे, तू ल जा उधारे आ खा ले। जो जो दस, जो जो दस से प्राइवेट बात में तोरा नहीं रहे के हो। आ कहलियै मैयो लए लऽ लेबै आ तू लऽ ले। रे तोरा केकरो लए लिए के है, तू अपने ले ली है। तू जो जो अखनी बाद में है। की करना हो तोरा, की करना हो घर में? केहन घर है तू? आँय? अरे कथी ले बिना फालतू तोरा के घर बात में नीक नहीं लगोगे? आँय? हम कथी के लिए से? छह मर्दवा के पीछे बैठ लागल तू। धिया पुता के बात पर हमरा मारै छी अहाँ? बच्चा के देखल कखनो जे झूठ नहीं होय है, ओ बच्चा सहिए बदले होय। अच्छा हम गलत आ बच्चा सही? कथी कथी कखनो तोरा पर विश्वास नहीं कयल जाय है, कखनो नहीं। तोरा से अब हमरा अथी होय है का हमेशा शक बुझाइत रहे शक। दोबारा एहन तरह के बात नहीं होय के चाही, सब बुझे कान खोल के। अखनी तो माफ कर दै छौ हम। कथी माफ कर छी ने बैठते दुआरे? अरे हमहूँ बाजू तब? हाँ की कह लेबी गे? कथी के लेबी? मारबी तू? आँय दोसर मर्दमा लागी थोपिया देबो सीधे, हम थोपिया देबो। हाँ तो हमरो उठायल होइ छै। वार्निंग है पहिले बार। बाबू झगड़ा करे जाल तू मैं छाते। अरे वएह बात समझाबै छलियै। अरे अरे चल दाग ना, मैं के नहीं बात कर नहीं के मैं चल दाग, मैं के नहीं कुछ कर। ठीक जा है, अपन। समझा बुझा दी। हाँ। ये तरह के बात नहीं होय के चाहिए दोबारा। ए के मैं तू कतऽ जाइ छलियै हमरा कहि ना। ध्यान दलवा के जलमल, तू कहले बाप के कोनो बात? तू कहलिया? तऽ देखबै तऽ कहब। कतऽ देखली तोहरा? आ गाछी के कतऽ कोनटा देखली? पर। कसे कोटा बिया देखल रहै छै? बिया देखल रहै छै? बगला के जलमल, बगला के। खुरपी दिया ने, किया मारे छै बच्चा के? एते कसाई बन गेलियै। अरे, हम अपना बच्चा के मारिया पीटू, हिनका बीच में आना कोन जरूरी छै? इएह ने पोसै छियै? हम पोसै छियै। नहि तऽ जाके बोल दे थोड़बा के। कह दत न, ढोलवा कथी करते हमरा? कथी करब? आ पाती पाती दाबि दे। नहीं बजै छी त्यां दुआरे, तऽ हम नहि मारि सकै छियै। एहन कसाई देखलो हाथ? हे, कसाई छी हम अपना घर में, हिनका घर में बच्चा ना। मारे बाल छै बालक के, हाँ? अरे, ये बच्चा के खुरपी कचर अरे बाप रे बाप, एहने कसाई। कचर देबे कोई, कचर देबे करू न तो कोनी। साफ हम के कसाई छी। हाय, जा तो। हम जाइ छी, कहि देब ढोरबा के, से कहि दै छी। बाउ होते ढोरबा, ढोरबा के कहि देबै, ढोरबा के कहि देबै। बड़ ढोरबा के धमकी डेरबै हा, धमकी। कतऽ कतऽ रे पटीवा कही के, बाबू के कहि देबै। देखलियो तऽ नहि कहबो। दुनू बाप बेटा हमरा पीछे पड़ि गेल। कुछो हम करू तऽ कोन मतलब हो गया? ढोरबा रौ। हाँ काका। तोहर कनिया एते बदमाश छौ से नहि के, ई चूना लाल के तत मारि मारै छलौ से नहि के, ओकरा ओकरा लाइते लाइते। की कहै छ काका, मौगी हमर तते एडवांस भऽ गेलै हँ जे केकरो बाते नहि बुझते है का, बुझल है? वएह दुआरे अंगना से हम भागल रहै छी। कहली जे अंगना में जे रहबै तऽ बात पर बात चलतै तऽ बात आगाँ बढ़ि जेतै। बाप रे बाप, एते तू दौड़ मानै छी? आ ताहि दुआरे अंगना से हम भागल रहै छी का। इएह ने बेटा के पोसै छी मरैये सब दुआरे हैं? की कहै छ का, की कहै छ? बाप रे, तते कसाई छलो से कहियो ओकरा आबै के मारि देतो ओकरा, केना कंठ पकड़ि के दाबै। दिलमे घुसि कऽ देखलियै जहन मौगी एहन होतै आँय। हमहूँ गेल छलहुँ खुरपी ला तऽ देखलियै मारै, तऽ कहलियै तऽ कहै छै, जो ने कहिती है, हमरे पर फायर भऽ गेल। से बात कहलका? हँ। ओकरा गिरगिटिया लिखल है, मौगी के गिरगिटिया लिखल है। कसाई जेतै एहि टंगा के गुड़ैर के तना दाबै छलै से छटपटाइ छलै। बुझत तऽ। ओहि पर हम बाजि देलियै, दया हमरा लागि गेल तऽ। एना तऽ ससुरियो देबै तऽ छोड़ा के। कोनो ठीक नहि छौ, तते कसाई बनल छौ से। अच्छा ठीक है, ठीक है, हम पूछबै पूछबै। चलै छियै हम। ठीक छै, ठीक छै। कहाँ गेलहुँ ये? ये कहाँ गेलहुँ? के ओ आहा के माय के, अचानक, अरे अचानक हमरा घरे? कहलहुँ अगनामे कोई नहीं ने है? नहि, कोई नहि छै। किया? अरे, मार्केट गेल छलियै आम लाबे ला, बुझलियै? आम 5 लाबै किलो ला? आम खरीदलियै तऽ 3 किलो घरे पठा देलियै आ 2 किलो अहाँ लए लऽ के एलहुँ। हमरा ला आम लगलियै? हाँ। सही में? हम्म। कहाँ देखिए? गे my, गे माय, कते सुन्दर आम छै या। बुझियौ कते अहाँ हमरा मानै छी। आँय, हमरा ला आम लऽ कऽ एलियै, लेकिन बजर खसुआ हमर सिया आइ तक तऽ कुछो नहि लऽ कऽ देलऽ हँ। एते दिन भऽ गेल शादीके, से कुछो नहि लऽ कऽ देने हँ। ताहि दुआरे तऽ अहाँके ओते मानै छी। कहली जब आम लऽ कऽ अयबे केली तऽ काटि कऽ दुनू गोटे खा लै छी। किया? हम्म? अरे, जेहन अहाँके इच्छा। अहाँके इच्छा है कि खुआबे के तऽ अहाँ काटि के अपना हाथ से हमरा खुआ दिया। हाँ। अच्छा, ठीक। कहली अहाँके बेटा घर वाला नहीं नजर में आ रहल है? अरे, नहि छै ओ सब। कतऽ मोर गेल? जर गेल है बाहरे। की कहै छी, आ हमर बेटा जे हा एक नंबर के चुगला भऽ गेल है। कोनो बात देखै तऽ बाप के कहि दै है, कोनो बात। ताहि दुआरे कनि ओकरासँ बचि कऽ रहऽ पड़तै या से बचि कऽ। अरे, धिया पुता के बात के पास करी? तू बुझल नहि हँ, हमर बेटा बोले सच कहै हा, मौगिया तू झूठ बजै छियै, से कहैत रहै है। मनसा बजर खसुआ कहीं कनि तऽ गे माय गे, कते गम गम करे है या। आय। गुलाब खास आम है। हाँ। हाँ। हाँ, ई लिया, अहूँ खाउ। किया? अरे, हम तऽ खाइते रहै छियै, पहिले अहाँ खाउ ने। अरे तऽ एना कोना हम ही खाउ? बिना अहाँके खिएल हम नहि खाय वाली छी। लिअ ने। अच्छा ठीक, लिअ, खाउ अहाँ। कते सुन्दर लगै छै, कते मीठ छै। हम्म, हम्म, हम्म। मजा आबि गेलै। इएह सब जे आदत है हमर ख्याल रखनाइ अहाँके, तऽ इधर तऽ नहि छोड़ि पाबै छी। गे में ई चाल के बेल तू बजा लेली अंगना में। ए, गए ई छोरा, हे भगवान, फिर चले लगी। बाबू तोला मानला को तो यो नहीं तोला बन ए चाने छुटला। तू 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 बाहर जो ना, बाहर जो ना, जो बाहर, बाहर खेल के आएगा तू, जो। कोती बाहर जाइए अकेले? खेल। ले जा ले तू, मल मत का मल दबा। हमरा अंगना में किया आबै छी बाल बाल? हमरा मम्मी में आ पापा में झगड़ा हो जाए कन तोला काल। तू निकल हमरा अंगना से। जा दे, दिमाग मत खराब करने तो उठा के सीधा लूंगा, फेंक दूंगा सीधा। अरे, यहाँ से। अरे, अहाँ छोड़ दियो ना, अहाँ कुछ नहीं कहियो। अरे, हम छियै ना। नहीं करता है। अहाँ किया कुछो कहै छियै? छोड़ छोड़। ये अरे, तुम में बोलो ना, सिर्फ एक हम बार तो order जाइ दो। छियै बाबू के कहि देबै हम सबटा बात। कत रे? कत बाबू के जाइ छियै कहै ला। देला कभी कथी में कहै तो बाप के चमचा कहियो तो, हां? हम खाली जब दोगले करत रहे, खाली दोगले चला करत के रहे। कल गए मलदाबा के बजबे ला फिर। हम बजेलिएगा? हमरा साथ रहै, तोरा साथ नहीं ना। की आप जबी? हम बजेबै। अरे, तू चलो, खाली मना बोलो नहीं कि ना। ना, एक बार लगा ऑर्डर दे। दो, इसको उठा करके फेंक देते हूँ उस पार। अरे, छोड़ दीजिए ना डार्लिंग, आप चलो, कम फेंक मेहनत देबो हम। कीजिएगा। अगर हम अपने हम बाबू हैं के ना। बजबे ता। चुपचाप रहो कि हम झांटा बाहर है लगो। बाबू जो के खेल जो। कहै ला। जाइ छियै कहै ला बाबू के। नहीं। समझ में नहीं आवा चाहिए, कैसे समझ में नहीं आवा चाहिए? नहीं। अरे, की समझ में आवा चाहिए? नहीं। की समझ में, की समझ में आवा चाहिए? नहीं। की समझ में आवा चाहिए? मारी दो, मारी दो। अरे, छोड़ दो ना। मारी दो, मारी दो। अरे, बड़ छोड़ दो जिद है ना। के, कथी कहै छी, बड़ जिद है के ई। अरे, कहीं कोनो मर बात जाएगा, होइत रहे। कुछ हो जाएगा, छोड़। अरे, अखा भाई नहीं मरे वाला है, अखा भाई टटकीबा कहीं करे दे, अखा भाई। ओ my God. बड़ गुस्सा दिलाबे हमरा। की कहै छी अहाँ? आँय, मरि जानो, मरि जानो, मरि जानो, मरि। ओ my God. की भऽ गेलै? चुनालाल, चुनालाल। अरे, ये तो मर गया। चुनालाल रे बेटा, चुनालाल। अरे, ये तो मर गया। मर गेलै? हाँ। केहन बात कहै छियै? अरे, हम तऽ मजाक मजाक में ओना के दबने छलियै, हमरा की पता की पड़ जेतै। अरे, रे तुम तो चुनालाल। इसको मार दी, गलत आपकी। हम चलते हैं, नहीं तो तुम्हारा पति आ जाएगा तो हम फंस जाएंगे। यहाँ यहाँ से ना, हे भगवान! चुनालाल रे बेटा, रे चुनालाल रे, रे उठ ना। हे भगवान, ई कते बड़का पाप हम कर देली, अपन बेटा के जान ला लेली। चुनालाल। की भेलै बौआ के? आ तू काने किया छी? चुनालाल रे बेटा, चुनालाल बौआ। जाने अनजाने में हम अपन बेटा के जान ला लेलिए। की कहली? लेकिन कुछ हम कुछ जानबूझ के नहीं केलिए, हम तो मजाक के मजाक में ठोटी दाबने चलिए। हमरा बेटा के तू मार देली जान से। किया नहीं मारबी तू? किया नहीं मारबी? रास्ता के कांटा जे छल, ते दुआरे हमरा बेटा के तू मार अरे देला। चुनालाल। ते दुआरे तू हमरा बेटा के मार देला। अरे, उठ न रे। बिहारा शंखनी अपन शौक पूरा करे खातिर हमरा बेटा के जान ल लेला। ये केहन भऽ गेला गे? तू केहन भऽ गेला? तेरे को माया दरग ने भेलै बेटा के मुंह देख कऽ? आँय? यार भेतार के चलते तू जाई बेटा के जान ल लेली। हम नहीं सोचने चले कहियो कि जाने अनजाने में खुद अपन जिए के सहारा के दुनिया से खत्म कर दे, अपन जिगर के टुकड़ा के मार दे, अपन जान के मार दे। आब कान का की होतो? आब कान का की होतो? घड़ा शंखनी, आब कान का की होतो? अपने हाथे तू गला खोड़ देली बेटा के, तू काने छी? आँय? जिए के सहारा छूट गेल तोरा। भगवान कहियो माफ नहीं करता, कहियो माफ नहीं करता। पिल्लू फल तोरा पिल्लू। हम भगवान घर में तोरा बास नहीं होता, भगवान घर में तोरा बास नहीं होता। बेटा रे, बेटा रे, चुनाला। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, जाने अनजाने में हम वो गलती कर बैठलिए जैसा कि अब जिंदगी भर पछतावा के अलावा कुछ नहीं मिलते। अपन शौक सिंगार में, अपन चाहत के कारण हाय अपन बेटा के अपने से जान न ले ली। अपन औलाद के अपने से जान ल लेली। लेकिन अहाँ सबके कहै छी, एहन गलती कहियो नहीं करब जेहन कि हम करे छले हन। घर परिवार पति अपन बाल बच्चा होते हुए भी हमरा से कदम कहियो नहीं उठायब, नहीं तो जिंदगी बर्बाद भऽ के रह जात ना, एहि पार के रहब ना ओहि पार के, बीच मझधार में भटकैत रह जा। ताहि दुआरे कहै छी एहन गलती कहियो नहीं करब, अपन पर परिवार के पहचानो, कियाकि विश्वास पे कोई रिश्ता चले छे, पति पत्नी को या माँ बेटा को हो, कोई भी रिश्ता हो, अपने अपने परिवार के विश्वास दिला आ निक जी का अपने परिवार के साथ रहो। हमरा जी का गलती कहियो नहीं कर, कहियो नहीं। रे चुनाला रे, उठ न रे।